कह न दीदी। हाँ, बड़े दिन पर की कहिया, बड़े टेंशन है। कखनो काल के बतियाय के मन भेल तऽ फोन करै छियै, नहि फोन लगैत रहै है। हाँ, कुछो बात करऽ के हो तऽ तो कह हमरा। हे भगवान, सब काम खत्म भऽ गेलै। आब जाइ छी कनि एकरासँ बतियाइ, भोरेसँ नहि फोन केने छियै। हाँ, कह न। नहि, मेहमान के नहि कोनो था पता लगलै। माय। छोड़। हे, फोन लो, हरदम खाली बतियाइत रहै छी। हाँ हाँ, आ तऽ की भेलै? तऽ हम छी फोन ने। दियौ ने एकर बेटा से बतियाइ। चुप रह, कनिया बजी हे ओकरा डर। कहै छलै हमरा पीत नहि लहरा, भोरेसँ हम बात नहि कयने छी, ओकर मूड खराब होइत हेतै। दियौ। वर्ल्ड में राख तऽ बहिन, कथी बात है? कथी बात है? फोन लाओ ना, बेटा से बात करबे अहाँ। अखनी नहीं होते बात, भर रात बतियाते रहे छ, हम कह जाय छियै। ए, नहीं। आनो अतऽ बेसी अहाँके टीरी पीसी दीदी बहिन मौसी पीसी सबसे बात करे के लिए फुर्सत नहीं है अतऽ। हम जाइ छी गए बच्चा सब। गैया नहीं सुनता। कथी? तोरे मोबाइल भ गेलै बहू के लगायल। तऽ दर दुनिया आँय? में घर में एकेटा मोबाइल है तऽ केना बात कर? हाँ, तऽ राति में बात कर ला, अखनी नहीं बहिन से कैला? बति। अखन ओकर छुट्टी भेलै तऽ आइ शुक्र है ओकरा। छुट्टी के बाद हम छोरा से बतियाब लाई नहीं। हम अपने हम बतियाबै। हम घर में हमर मोबाइल है, लाई नहीं। अहीं के मात्र नहीं, बेटा दुनू के लागी भेजने है। बेटा भेजने तऽ बेटा पहिले हमर हेला मोबाइल ला। हे, अहाँ दू दर दुनिया सबसे बतिया लेली, अपन रिश्तेदार सबसे, हम अपन साई से बतिया। समय से तो समय से गई? समय से तो बतिये ऊपर आओ। मोबाइल चलो ना। मोबाइल ला तो गई? मोबाइल आया था बदर गिरा देबो से कह दे छिया। ए, हमरा पीत नहीं लड़ाओ, नहीं तो हे उर्रे बेरे लगा दे घर में। उर्रे बेरे हम ए, देख ले, हम गाड़ पर हो से कह दे छिया। मारू लेके मोबाइल दू। नहीं देबो मोबाइल, मोबाइल नहीं देबो। मोबाइल हमर बेटा पठेने है। तो हमर साई नहीं हो। तो तोहर से तो रात में दे छुना का भैया कटी। तो रात में हम सुतबे के ओकरे देर बात तो करबे। बात कर तो एगो मोबाइल है, एगो हमरा। अखन आइ हाफ डे है ओकर विदेश में, अखन छुट्टी है तो दियौ हमरा फोन। हमर अखर बहिन छला ऑनलाइन में, ओकरा से बात करै छी। अहाँ के बहिन के एहन के तेहन। दियौ दियौ, हम अपने साई से तो बात। बात कर तो, बात कर तो। करबे नहीं तो। हे भौजी, कलकतिया बारी आ ओकर पुतोह दिन राति झगड़ा करैत रहे। दूर ओकरा आर के फेला में केला पड़ै छै, नहीं देख छै अभी तो काई काई करी से। कोई नहीं केकरो से कम, एगो 19 तऽ एगो 20। हाँ। गई बीस लतिया साल दियो। होइत। लतिया दियो, बोल ना, दोसर के फाटका रहे करे, अपना काम धंधा ना हो। तऽ कथी करिए? फिर पैदल से ए ए आंसर भाग भाग से जो करे। जाइ छी, आबै छी। ससुरी तार देबो हम। गे, तू कान कथी के लाबै छी गे? बोल, कथी के लाबै छी? ओनाहिते आयल छल घूमै ला। ओना आइते आबै छी घुमै ला? हैं, कथी सिखा पढ़ाई कर छी कर? कहाँ कथू? आई मौगी ला नहीं आने त तू बिगड़ जेबे। हे बनफू ना कभी तऽ भसका देब हे। केना लगलू सुना में आय करना हुए कोनो काम काज तो हो नहीं तो ओकरा देखी सीखी छे। कथी हम सीखब? रे बहू के संभाल ना, संभाल ले, नहीं त कहियो उड़ जतो। तऽ नहीं। चल के घरे। जाउ ना अपना बहिन के अगला। संदूक ने बंद कऽ के धऽ ले। आ तू जो पूरा गांव हिल जाएगा जो। हम के हिले जाउ, जाउ ना अहाँ हिले लग हट तऽ। तू समझबिस तुम तो हमरे पर डटिया। हाँ, हम तो पूरा काम खत्म कैली तो अहाँ से बात केली। आइ तऽ छुट्टी छलै ने। हाँ। कोई तो वो तो कल से बतिया के मोबाइल लावा ना है। नहीं नहीं, ऊ हमर बात करे। कते कल से बतिया। बुझबे करै छी। कनका मोबाइल लावा ना बतिया। कथी के सब्जी? मशरूम के। लावा ना कते मोबाइल। दिन भऽ गेलै। हाँ, नहीं नहीं, वो तो एक दिन हम पनीर आनने छलियै, यहाँ के माय थोड़ी खाइ देलकै हमरा, दुइये टा बुट। ले ले। क्या आ गे? ले। ओ बाबा! भेला ले। My गे। कोन ठीक भेला? गैया केटा मोबाइल छलै। तैया उ फोड़ देलकै, फोड़ तऽ दी। फोड़बै नहि, भोर दिन लटकल रहबा मोबाइल में। तऽ साइ के बर्दाश्त बात नहि करू। तऽ कहबै हम नहि अपन नैहरा बात करू। हमर साइ कते दुख दे मोबाइल भेज। तऽ ले ना यार, अपने रहलो बस रे बस तो बस नहीं लेना। वह तो बस चाहे करना। छली चुड़ैल पहले कही का। गोडनिया ही के बेटी, तोहे छै डर। गोड कुटी के बुढ़िया बेटी, मरो ने गो भैया जाए। मरी के बेटी। लोल बहरी हाँ, कही तो के। मर जो, दाँत तो तो टूट मर के। जो। तोरा हाँ। पे कोरी पड़ता गानी पकड़ दे। तोरे मुंह में घाव होतो, तोरे पेट में कचरी होतो। भैया कटे ले या बाप का कहीं फोन पठे तो आ बात कर। तोरे बाप चुप, के कह, तोरे चुप। बाप के कह। तोहे तू तू अपना बाप के कही ना। हमर साइ ले के फोन ले भैया कटी। खाओ के पिया बाजार गिरतो। तोरा बाजार गिरता पूरी हमर मोबाइल। ओ बाबू मोबाइल रे मोबाइल, आब हम केना बात करबै? हाय तऽ ओकर छुट्टी चले भरि दिन बतियैती आई मरकी वाली। प्यार के दीपक हमरा दिल में जरा का कदल अन्हार जीवन दोसर लजा का पापा तखनी न हमरा सब देखा कहैत रहत। आँय? हे रे उतर रे तो। कैला? अरे जमे कुछो तो सामान चोरा के लाए छै चोरबा के। तऽ हम कथी करी? तऽ केना राखै छियै? नहि उतरबे? नहि नहि उतर। देखी तोरा हम की करै छियौ बौआ, देख तू। गोली मारि दे। तो खाली देखैत रहतो, देखैत रहतो हम तोरा कथी करै छियौ। चहरि तऽ गेल रे। चहरि गेलियै नहि, हमर जगह है। काटी वाला कहीं के निकले तो। गनवी काकी चहरि गेलियै। हाँ देखबी तो। एके मतलब तू एना गाछ पर चढ़ै छी तऽ काका जब झगड़ा होइ तऽ काका के बड पिटान पीटैत हेबियै। तोरा पहले करेज खेबो, जल्दी से उतर। कोनो खैनी बीड़ी कुछो नुका के राखू तऽ चट दबरी लऽ आय अथी कह आय। हम एहिठाम रहबै, ई हमर असला खसला है, हम कतऽ जाउ? कहियो कहियो ठाइरे काटि दू, देखी ने। तो देखिए ही कोई करते तऽ करेज नहि खा गेलियो घरे जाके। देखी ने, हम काटि नहि देलियै तऽ फेन कहियो। चढ़वा सब कहीं के केना के हमर जगह देख लैया से नहि जाय। आराम कऽ लै छी। आइया अपना दुनू कुछ बजैत रही छी तऽ ओहिना हम भाई के कथी जाय हबे सोना बजैत रही पिन पिन करैत रही नाइन टुनमा के है के नहीं हमर भाई हमरा तऽ सोहाइ नहीं अहाँ के भाई के हमरा तऽ मन करती रहे खून सब पीटती। तोरिनिया बुढ़िया हमर खुशी नहीं देखऽ चाहे, हमर मोबाइल तोड़ देले, जाइ छी शांति में बैसल। तब ओकर साइक छोड़ के भाग गेली की? हां अहाँ सब ओतऽ बैसल छियै? ए अहाँ छियै, बैसू। बैसू ना। दूर की बैसू, घर में हमरा जिया नहीं दैये बुढ़िया। आइया अहाँ के कथी के झगड़ा होइत रही हब? दूर एकटा फोन है, हम अपन साई से बतियाइ छी आ उ बुढ़िया है ना करम जली कुलटा बुढ़िया कहे का धछिया आई हमर त गारि तते पढ़े के मन करे है ना, हमर साउस के फोड़ देलकै। हमरा तऽ अहाँके साउस सोहाइ नहीं है, ओकरे चलते तऽ हमरा कते मार मार लगे घर में। उ ककरो नहीं सोहाय है, बुझलियै? तऽ एक हमरा नंबर के बारेमे नमतीनी कथी सब बजै जाइए? सबके घर में झगड़ा लगा। फदका सुन दे पहिले भरि मन हमरा, तब देखबै छी। हे भौजी साचे कहै छी, कलकतिया वाली जे मरि जाओ नै तऽ टोला शांत रहत। त नै ठीक। हमरा शांति मिलतै? घर में न नीक से खाय दे, न सुता दे, न कुछो कर, हरदम कच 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 कच। हम त कहै छी भगवान ओकरा बौक बना दे, ए रे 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 आपे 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 करैत रहे। हम त कहै छी। गय भई भमरी भैया कटिया हमरा बारे में एना जोर जोर के बजै छै। रुक तो पहिले तोरा हम ससारि के नहीं अचार भरि देते, फिर हमर नाम ने। ये फूला भौजी एना करू, मुस मारा दवाई किया के मारि न दियौ। हम सोचै छी आब उहे करबै, हमरा त डरो है कतौ बैस के सुनैत नहीं हेतै। हमर सास रहित ने तऽ छाती पर लात धरि दिन खून बकरा। हां गई हां हैया हे हे देखियो नी। कत से बजरी है मोर? मगी मगी। आब देखियो तू अपना दुनू के सब। कथी तो बुझै छी गाय? कथी ला डरै छी? आँय कथी तो बुझै छी? कथी बुझै छी? जे जहर छै से। खिएबे, जहर खिएबे। से हम कहलियै? तोरा अखन ते कोन हम कथी बुझै छी? कथी बुझै तो छी? देखबै तो तो कथी बुझै छी? तो फदका करै छै फदका, हाथ पैर तोड़ के बैठा देब। अही के हाँ जाओ आँय जते देह में दम नहीं है। हाथ ने उठाओ सब। देख है भरल गनगुआर के बच्चा कहीं के हमर घर फोड़ले, घर एकरा फोड़नी। मार मार गेलै। ए हमर फोन तोड़ देलकै मोबाइल। नाक थूर दितिया। आ थोड़ थोड़ तो थोड़। आँय कहले को तऽ झगड़ा करै छी। काटि देबो तोरा हम। काट दे काट। आ तऽ सुन लो। कथी? अब हम नहीं रहबै आ तऽ हम जाइ छी अपन नैहरा। यार भाई कुट्टी बेट कुट्टी जरे गेल रहता। हाँ जो बेट सोगी लगमे जो हम दीनानाथ के हाथ उठबै छियै, एकरा ब्रह्म बाबू के भोग लऽ लेतै, जो निकल। ए चुप रह। हम अपन साई के कहबै ओतै फोन पठा देतै, ओतै बात करबै, ओतै पैसा उठेबै। जो निकल। तोरा गई गई तोरा तो कतऽ भगै छै? हमरा जहर खिया के मारबिही तो? आँय? या ना या ना मार पीट के हम जमे केने रखली तऽ फेर हमर नाम ने हमरे आगा में फदका पछोर लगबै। आब जे बेट खौ की बेटी हमरा बारे में बजतै, टांग पर टांग धक्का चीर देबी। हाँ।